तो हेलो दोस्तों, जय मिथिला। केना छी अहाँ सब? और आशा करै छी कि नीक हैब, स्वस्थ हैब। तऽ अहाँ सबके जे छै स्वागत यऽ हमर दरभंगिया भुजी ब्लॉग चैनलमे। तऽ गाइज, आइ जे छै अहाँ सबके हम अपना किचनमे देखायब कि ओलके तरकारी केना बनै छै, यानी कि ओलके जकरा सब्जी अहाँ सब कहै छियै। तऽ एक गोटा जे छथिन कमेंट केने छलखिन कि भाभी ओलके सब्जी बनाइएगा। तऽ आइ जे छै अहाँ सबके फरमाइश पूरा भऽ रहल है। अरे देखियौ, हमर बौआ पानि आनि कऽ देलक है। तऽ आइ हम ओलके सब्जी जे छै बिल्कुल ही एकदम बिहारी स्टाइलमे बनायब। अहाँ सब ब्लॉग से कतहु जायब नहि, बनल रहब। चैनल पर नया हैब तऽ जरूर सब्सक्राइब करू। ई ओल खरीद के लायल छली और एकरा जे छै पहिले हम छीलब एहि तरहसँ। और इम्हर जे छै हम चूल्हा पर आँच भी पजारि देली हँ, लेकिन लकड़ीमे धरैमे थोड़ा सा टाइम लागल। तऽ पहिले जे छै हम ओलके छील लेब एहि तरहसँ। पहिले बढ़िआँ से जे जे छै चोखो बना के खेबै तऽ बहुत ही मस्त लगैत रहै छै। पर आइ हम अहाँ सबके सब्जी बनाबे देखायब और एहि आइटम से देखायब कि अहाँ सब जे छै मतलब हर दिन मन होत कि ओलके सब्जी खाय। छिला कऽ एकदम साफ भऽ गेल हन और एकरा जे छै हम चक्का चक्का काटब एहि तरह से। एहि तरह से पहले हम एकरा काटि लेब। बड़का छै तऽ अहाँ छोटा भी पीस कऽ सकै छियै। एकरा एहि तरह से काटि लेब। ओहिके बाद जे छै उबलाइके लिए हम एकरा रखब। तब तक जे छै हमर आँच भी पजारि रहली हन। हम बढ़िआँ से धो लेली हन। इम्हर हमर आँच भी पजरि गेल हन और एहिमे हम जे छै पानि दऽ रहल हन और एकरा जे छै हम उबाले के लिए राखि दै छियै। देखिए, एहि तरह से जे छै एकरा हम उबाले के लिए राखि दै छियै, क्योंकि एकरा जे छै उबालि कऽ ताहिके बाद हम आगेके देखाबै छी। ई ओल जे छै उबलि कऽ रेडी भऽ चुकल यऽ। ई देखियौ, देखियौ, ओल बिल्कुल ही सीझ गेल हन और एकरा हम आब काटि लेब। देखियौ, ई उबलि कऽ रेडी भऽ गेल और ई सीझ गेल बढ़िआँ से। एकरा आब जे छै हम निकालि लेब। तऽ देखियौ, आब जे छै हम एहिमे फ्राइ करब। तऽ फ्राइमे जे छै हम हल्दी पाउडर थोड़ा सा डालि रहली हँ। ई छै मिर्ची पाउडर, थोड़ा सा धनिया, मतलब नमक, ई सब डालि के जे छै हम एकरा पहिले फ्राइ करब। और एम्हर जे छै हमर कढ़ाही भी गरम, तेल डालि दै छी। और एकरा पहिले जे छै हम मिला दै छी। देखियौ, एहि तरह से, ताकि थोड़ा सा यानी कि टेस्ट और बढ़ि जाए। और कते गोरा जे छै बेसनमे भी फ्राइ कऽ के बनबै छै, लेकिन बेसनमे फ्राइ करैसँ जे छै ओ किछु अलग टेस्ट भऽ जाइ छै। और एहि तरहसँ जे करबै, बेसनमे फ्राइ करैसँ ई होइ छै कि अहाँके बेसनके ज्यादा स्वाद ओहिमे चलि जायत और एहि तरहसँ करबै तऽ बिल्कुल पूरा ओलके टेस्ट आयत। देखियौ, माछ हमर जे छै कढ़ाहीमे। चलिए दोस्तों, आज जो है जरना शायद हमर सही से सुखल नहीं है, क्योंकि बारिश के मौसम छै ने, ताहि दुआरे। तो चलू अब हम एहिमे एहि तरह से फ्राई कर लेब। पहिले तक जे छै एकर हम मसालाके तैयारी करब कि एहिमे हम मसाला की सब देब आ ओ जे छै मतलब देब ताकि स्वाद किछु अलग हो। सिलबट पर के पीसल मसाला के खुशबू कुछ अलग। तो देखियो अखन जे छै हम ई छै यानी कि लहसुन, 4-5 लहसुन लेलहुँ और एकरा छोड़ा लेके है रखा हुआ है। तो ई हम पीला सरसों जे कि एहिमे हम एकरा पीस लेब और ई देखियौ एहि तरह से। तो देखियो फ्राई भ गेल एहि तरह से। एहि तरह फ्राई हम कऽ देली हन और अब जे छै थोड़ा सा तेल डालि कऽ हम दोसर धानी देब ताकि सब डालि देब। एक बेरमे पूरा नहि हेतै, देखियौ तऽ बचि गेलै। तऽ चलू, जब तक ई होइ छै फ्राई तब तक हम जा रहलियै हन मसाला पीस के लऽ आबै छी। हम आबि गेली हन सिलबट के पास और एकरा कहै छै लोढ़ी और ई छै सिलौटी, जेकि अखनो भी गाँव घरमे हमरा सबके ई चलै छै। ई देखियौ और एकरा हम बढ़िआँ से धो लेब, कियाकि राति बारिश भेल छलै। और अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। तो देखियो मसाला पिसा के भऽ गेल रेडी। ई देखियौ, तो देखियो पूरा पिसा गेल और देखियो कते नीक से एकदम पिसा गेल। चलिए, तो और देखियौ थोड़ा सा जे छै सिलवट पर एहि तरह पानी डालि कऽ पोछि लैके चाही, कियाकि कहै छै ई जे छै सिलवटके सोहाग होइ छै, तऽ ई लऽ लैके चाही, कियाकि ई दैसँ जे छै स्वाद आबि जायत बढ़िआँसँ तरकारी। तऽ चलू आब जे छै सब्जीके बनेबैके। तऽ देख लियौ दर्शक बंधु, छना के निकलि गेल और आब जे छै हम एकरा फोरन देब। फोरन में हम की सब डालब से देखियौ। पहिले जे छै सरसों तेल यानी ऑयल जे कहै छी ओ हम डालि रहली हन और थोड़ा सा हम सरसों के भी फोरन देब। थोड़ा सा हम मेथी देब, कियाकि मेथी जे छै अक्सर हम यानी हम ज़्यादातर सब्जीमे मेथी खाइ छी, कियाकि मेथीके खुशबू जे छै मछली या चाहे कुछमे एहि सबमे देबै। तऽ अखन तऽ सावनके महीना छै, ओहि दुआरे मछली उछली बंद छै, तऽ ई सब सब्जीमे जे छै देखियौ अखन हम मेथी डालि रहल थोड़ा सा। और ये जे छै सरसों लहसुन पीस के जे लेली हन से पहले हम डालब। फोरन पकि रहल है। चलिए पहले हम ये मसाला डाल रहे हैं। और एकरा जे छै अच्छी तरह से बढ़िया से पहले हम भूजब, साथे साथ एहिमे जे छै ये मसाला सब भी हम डालब। तो देखिए सरसों लहसुन पीस के हम डालिए, साथ में हल्दी पाउडर अपना अंदाज से। छै धनिया पाउडर, तऽ हम थोड़ा सा धनिया पाउडर भी देब, थोड़ा सा। और ई छै मिर्ची पाउडर। अहाँ तीखा बनाबै चाहै छियै, चटपटा खायब तऽ चटपटा, आ कम खायब तऽ कम, अपना अनुसार। तऽ देखियौ मिर्ची पाउडर हम दऽ रहल यऽ, लेकिन थोड़ा हम तीखा नहि ओते आइ बनायब, कियाकि हमर बच्चा सब जे छै थोड़ा तीखा नहि खाइ छै, हम तऽ खेबै। तऽ चलू आब जे छै एकरा हम मसालाके बढ़िआँसँ भूजब। साथे साथ जे छै एहिमे हम नमक भी डाले दै छी, ताकि नमक पर जे छै मसाला जल्दी भुजि मतलब भुना जाइ छै, कियाकि पकि गेल, एहिमे से जे छै पानि छूटल आओर ओहिमे जे छै पकि गेल। तऽ साथे साथ हम नमक भी डालि कऽ भूजि रहल हँ। थोड़ा सा हम और पानी, सरसों लहसुन वाला है। और अब जे छै एकरा हम 10 मिनट बढ़िया से पकायब, ताकि मसाला एकदम भुना से। तो देख लियो कते बढ़िया से मसाला में कलर आबि गेलै और भुना के एकदम बढ़िया भऽ गेलै। और अब जे छै हम, अरे वाह, चलू एहिमे रस डालै छी। तो दोस्तों देखिए अब हम इसको जो है खदकने तक का इंतजार, यानी कि ये जब तक रस बढ़िया से उबलत तब तक इंतजार करब। और एना जे छै हम अभी भी डालि सकै छी, कियाकि हमरा थोड़ा खानामे भी लेट भऽ रहल है, तऽ हम जे छै डालिए दै छी ताकि उबलैत रहत एहिमे। तऽ देखियौ एहि तरहसँ हम डालि देलहुँ और एकरा जे छै हम ढाकि देब, कियाकि वएह वाला प्लेट छै। चलिए इसको ढक दिया। दोस्तों ये देखिए सब्जी बनके हो गया रेडी। और देखियो कते बढ़िया कलर एलै। चलू सब्जी बनके भऽ गेल रेडी। हम एकरा उतारै छी। ई देखियौ, देखियौ कते मस्त सब्जी बनलै हन। और पता है अहाँ सबके लिए करै छी, अहाँ सबके लिए अते की बताउ, अते धुआँ लागैत रहै छै, लेकिन फिर भी खाना जे छै बहुत ही हम प्रेम से बनाबै छी, ताकि अहाँ सब किछु सीखी और एहि तरह से बनाबी। तऽ ओलके सब्जी जिनका जिनका पसंद है अपने सब कमेंट में जरूर